मैथिली के समस्त स्नेही अनुरागी श्रोता का राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रा का नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेही के माध्यम से अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्रा के सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्य के प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनका रचना से पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ, आजुक कथा यात्रा के ई कथा चरचरी से लेल गेल अछि। एहि कथाके शीर्षक छै दलान परहक गप। दलान परहक गप आ रचना संग्रह छियै चरचरी। चरचरीसँ ई रचना जे एखन छूटल अछि वएह सब राखि रहल छी। तऽ बेस लेल जाउ, आजुक ई रचना दलान परहक गप। ओहि दिन लाल काकाके दलान पर गप जमि गेल। हुनका ओहिठाम चतुर्थीके हकार पूरा लोक आयल रहए। चानन काजर होइत रहै, ताहि बीचमे पहुँच गेला भोल बाबा। पंडीजी पान सुपारी आगाँ बढ़बैत कहलथिन, लेल जाओ लेल जाओ। भोल बाबा कहलथिन, अहाँ विद्वान छी, पहिने अहीं लिअ। पंडीजी कहलथिन, भला ई कोना भऽ सकै छै? दीर्घनारायण टिप्पणी केलखिन, एहि तिरहुतामे सँ रेल छूटि जाइत छै, एहि तिरहुतामे सँ रेल छूटि जाइत छै। एतबा सुनैत भोल बाबा अपन गप्पक बटुआ फोललनि, तोरा लोकनि केवल सुनबे टा करै छह, परञ्च हमरा सरिपहुँ गाड़ी छूटल अछि। हँ, एक बेर तारसरायमे देखल जे हमर पिसिया ससुर गाड़ी पर चढ़ि रहल छथि, गाड़ी सीटी दऽ देने रहै। हम चाहितहुँ तऽ गाड़ीके भीतरसँ हुनका हाथ पकड़ि चढ़ा लितियनि, परञ्च बिना पैर छुने हाथ धरितियनि कोना? तेँ प्रणाम करऽके हेतु हमरो नीचाँ उतरय पड़ल। आब ओ बिना आशीर्वाद देने कोना चढ़ितथि आ बिना गोरलग्गीके टाकाके आशीर्वाद दितथि कोना? ओ यावत अपना फाँड़सँ बटुआ बाहर कए फोलऽ लगला तावत गाड़ी ससरऽ लागल। हम कहलियनि जे अपने चढ़ि लेल जाउ। ओ बजा, ई कोना भऽ सकै छै? ओझा पहिने अपने चढ़ल जाउ। तावत गाड़ी निकसि गेल। मधुकान्त बजला, बाप रे बाप, एहन तिरहुतामे? भोल बाबा डटैत कहलथिन, तोरा लोकनि तिरहुतामे देखलक कहिया? एहि तिरहुतामे द्वारे पिलखवारक सामवेदी जीके कहियो संताने नहि भेलनि। श्रोतागण उत्सुक भए पुछलथिन, से कोना यौ भोल बाबा, कनि कहियो फरिछा कऽ। भोल बाबा कतरा करैत बजला, सामवेदी जीके स्त्री जातिमे पैघ छलथिन। दुहू व्यक्ति शयनागारमे जाइत तऽ उचती होमय लगनि, अहाँ पूज्य तऽ अहाँ पूज्य। ई कहथिन पहिने अहाँ खाट पर चढ़ू, ओ कहथिन पहिने अहाँ खाट पर चढ़ू। एवं प्रकारे दुनू गोटा भरि राति ओहिना ठाढ़े रहि जाइत। एना स्थितिमे संतान होइन तऽ होइन कोना? आब तूही कह। रतिकान्त बजला, हद भऽ गेल भोल बाबा, अहाँ तऽ आश्चर्य बला बात सब बजलियै। भोल बाबा एक चुटकी कतरा मुँहमे दैत बजला, हौ, ताहि दिनक लोक व्यवहारी होइत रहए। ओहन मर्यादा की आब देखबामे आबि सकैत अछि? ओहि मर्यादाके कारण झलवा झा कहियो एक संग बैस कऽ भोजन नहि केलनि। श्रोतागण पुछलखिन, से किया यौ बाबा, झलवा झाके की छलनि जे भोजन एक साथ नहि करै छलखिन? भोल बाबा बजला, हौ, दुनू गोटा पंजीबद्धे रहथि, के पैघ के छोट से नहि फरिछनि। तखन के सीरामे बैसत आ के भट्ठामे, एहि हेतु दुनू गोटा कहियो एक पाँतीमे नहि बैसला। कतहु न्योत पुरऽ जाइत तऽ एक ओसारा पर झलवा झाके ठाम होइन तऽ दोसर ओसारा पर मलबा झाके ठाम होइ छलनि। काशीनाथ बजला, ताहि दिन एहनो एहनो लोकसभ रहथि। भोल बाबा कहलथिन, तो देखलक कहिया? एहि व्यवहारमे कनेक त्रुटि रहि गेलाके कारण सोनमणि झा अपन बेटाके दोसर बियाह करा देलखिन। श्रोतागणके उत्सुकता देख कऽ भोल बाबा दोसर चुटकी नसि लैत कथा पसारलनि। सोनमणि झा बेटाके दुरागमन कराबऽ गेल रहथि। सुनऽ, ओ बेटाके दुरागमन करबऽ गेल रहथिन। रातिमे भोजन काल जखन दही परसा लगलनि तऽ कहलथिन जे बस बस बस, आब पूर्ण भऽ गेलै। घरबैया कहलथिन, थोड़ेक आओर लेल जाउ। सोनमणि झा कहलथिन, नहि नहि, हम रातिमे दही कम खाइ छी। घरबैया पुनः उस्ती केलथिन, बेस तऽ 2 छह लियौ ने। सोनमणि झा बजला, नहि, 1 छह नहि, हमरा बातरस देने अछि। बेस तऽ एतबे रास, एतबे रास, केवल कथा मानि लेल जाउ। ई कहैत घरबैया दही देबक हेतु निहुरला। सोनमणि झा हाँ हाँ करैत दुनू हाथसँ थारीके झाँपि देलनि। घरबैया बहुत चेष्टा केलखिन, परन्तु सोनमणि झा कोनहुना दही नहिए देबऽ देलथिन। अगत्या हारि दारि कऽ घरबैया शेष दही फिरा कऽ लऽ गेला। ई देखते सोनमणि झाके लेस देलकनि। जखन अचायल भऽ गेलनि तखन बेटाके बजा कऽ कहलखिन, चलऽ एहिठामसँ दोसर विवाह करा देबौ। एहिठाम हिनका लोकनिके आपकता नहि छनि, पुराइ तऽ लोक करिते छैक। तखन आगाँसँ मटकूर उठा कऽ की लऽ गेला। पाछाँ कतेक लोक निहोरा केलकनि, परन्तु सोनमणि झा टससँ मस नहि भेला। बेटाके दोसर बियाह कराइए कऽ छोड़लनि। श्रोतागण स्तम्भित रहि गेला। मुकुन्द बजला, धन्य धन्य छलाह सोनमनि झा यौ बाबा। हुनका भोजन काल पटकि कऽ जबरदस्ती मुँहमे दही कोँचि दितनि तखन आपकता बुझि पड़ितनि। एहन रगड़ियल लोक बाप रे बाप देखबो नहि केलहुँ कहियो। भोल बाबा हुनका डटैत कहलथिन, तू एतबेमे बपराहटि तोड़ै छह? एहि मर्यादाके खातिर फेटकटाइ झाके डाँड़ टूटि गेलनि। श्रोतागण कहलखिन, से कोना यौ बाबा, इहो कनि कहिए दियौ। भोल बाबा पुनः थोड़े कतरा मुँहमे दैत बजला, फेटकटाइ झा समधियारे गेल रहथि। चलबा काल लाल धोती विदाइमे देलकनि। फेटकटाइ झा खवासके कहलथिन जे रौ मोटरीमे बान्हि ले, परन्तु फेटकटाइ झाके समझि रहथिन बोच बाबू। ओ अड़ि गेलथिन जे धोती पहिरिए कऽ जाय पड़त। फेटकटाइ झा बजला, बरनी भऽ गेलैक, हम लऽ लेल। बोच बाबू कहलथिन, भला ई कोना भऽ सकैत अछि? एहिठामसँ अपना गाम धरि लोक उज्जर धोती देखत तऽ की कहत? आँय? ई कहैत बोच बाबू हिनका डाँड़मे धोती लपेटय लगलथिन। कटकटाइ झा अपनाके छोड़ाबय लगला। आब दुहू समैधमे हाथापाइ होमऽ लगलनि, परन्तु बोच बाबू जबरदस्त रहथि। एक बेर लपकि कऽ पकड़लखिन से फेटकटाइ झा तरमे आबि गेला। ऊपरसँ बोच बाबू 3 मनक शरीर, फेटकटाइ झाके डाँड़ टूटि गेलनि। ओ खरखरियामे लदाके गाम गेला, परन्तु बाहरे बोच बाबू परञ्च बाहरे बोच बाबू अपना वंशक टेक नहि छोड़लनि। समैधके धोती पहिरैएके विदा केलनि। ताहि दिन मर्यादाके एतबा विचार रहै, बुझलहक? पंडीजी अनुमोदन करैत कहलथिन, ताहिमे कोन सन्देह? भोल बाबा प्रोत्साहन पाबि बजला, आब जँ केओ बुद्धिनाथ पाठक जकाँ करत से निमहतै? पाठक जी पुरी गेल रहथि, ओहिठाम जगन्नाथ जीके अटकाके महाप्रसाद भेटलनि, परञ्च ओ अड़ि गेला। जगन्नाथ भगवान छथि तऽ की बिन सौजने भात नहि खा सकैत छियनि? जँ 2 जोड़ धोती देता तऽ प्रसाद खेबनि, नहि तऽ अपना घर रहू। अन्तमे हुनके जिद रहलनि, जगन्नाथ जीके दिससँ 2 जोड़ धोती विदाइ भेटलनि, तखन प्रसाद मुँहमे देलनि। आबक लोकमे एतबा विचार भऽ सकै छै? यार कका कहलथिन, कथमपि नहि, कथमपि नहि, ओ बात, ओ परम्परावला बात आब कहाँ ई सब बात रहलै। बोल बाबा आर अधिक उत्तेजित होइत बजला, हौ आब जे केओ नैया चौधरीके पैर करत तऽ निमहतै? श्रोतागण कहलखिन, से की बाबा, नैया चौधरीवला बात नहि कनि कहियौ। भोलबा कहलथिन, नैया चौधरी सिमरिया घाट जाइत रहथि, संगमे स्त्री भावो सेहो सब रहथिन। जखन सबके गाड़ीमे चढ़ावल भऽ गेलनि तऽ अपने ओहिठाम रहि गेला। एक गोटा पुछलकनि तऽ कहलथिन, जाहि गाड़ीपर हमर भावो चढ़ल छै ताहिपर हम कोना कऽ पैर दऽ सकै छी यौ? हम दोसरा ट्रेनसँ जायब। आब एतबा विचार ककरामे छै हौ? यार कका बजला, ताहि दिन की अपूर्व मर्यादा छलै यौ। भोलबा बजला, मर्यादा तऽ तेहन छलै जे बुद्धिनाथ पाठक अपना स्त्रीके माफा पर बिदागरी नहि होमऽ देलथिन, जे 4टा पुरखक कान पर चढ़ि कऽ कोना जेती। आब तऽ लोकके स्त्रीके लोरी पर चढ़ा कऽ विदा करैत अछि, कार पर चढ़ा कऽ विदा करैत अछि। काशीनाथ कहलथिन, बाबा ताहि दिन मर्यादाके बड्ड विचार रहै ओहि दिन, जे समयके अहाँ बात कहै छियै। भोलबा कहलथिन, विचार तऽ ततबा रहै जे मुंशी सोख्तार लाल दास सासुरक इनारमे खसि पड़ला, बुझलहक? सासुरक इनारमे खसि पड़ला, तथापि माथसँ मोर नहि उतारलनि। ताहि दिनक जमाय तेहन संकोची होइत जे तिलौरी नहि खाइ जे कुरकुर कऽ उठत। पापड़ खयबाक होइन तऽ पहिने दालिमे फुला लैत, हँ, जखन साउस अबथिन तखन तौनी लऽ कऽ माथ झाँपि लैत। कहियो स्त्रीगणके सोझाँमे उघार छाती नहि राखैत। आबक पुरुषमे एतबा विचार हेतनि? शोभाकान्त कहलथिन, पुरुषक कोन कथा, आब तऽ स्त्रियोके एतबा विचार नहि रहलै यौ। पंडीजी बजला, ताहि दिनक स्त्रीगण दोसरे विचारके रहै छली। भोलबा कहलथिन, विचार तऽ तेहन रहनि जे हमर समधिन अपन नुआ कहियो धोबीके नहि देलखिन, जे चोली आन पुरखक मुट्ठीमे पड़ि जायत। आबक स्त्रीके एतबा विचार रहै छै? शोभाकान्त बजला, आब तऽ चोलीके कोन कथा, जे नहि कही। फोचाइ पाठक बजला, ताहि दिनक स्त्रीमे विचार अधिक रहनि। भोल बाबा बजला, तेहन विचार रहै जे हमर पीसी कहियो खराममे प्यार नहि लगेलनि। कमलाकान्त पुछलनि, से किया यौ बाबा? भोल बाबा कहलथिन जे हमर पीसाके नाम रहनि राम गुलाम खाँ, तेँ पीसी खराममे कहियो प्यार नहि लगाबै, जे हिनका अन्तमे पतिके नाम पड़ैत अछि, एहि दुआरे ओ राम झिंगनीके श्याम झुंगनी कहैत। यार कका बजलखिन, आ ताहि दिन केहन केहन धर्म कर्ममे निष्ठा रहै छलै लोकके यौ। भोल बाबा नाकक पूरामे नोचि लैत बजला, हौ धर्म कर्ममे तऽ तेहन निष्ठा रहै जे हमर मातामह भगवानक स्थापना केने रहथि। अपना अपना घाम चुबनि तऽ भगवानके पंखा होकैत, जाड़ होइन तऽ भगवानके रजाइ ओढ़ाबैत, गाममे हैजा होइ तऽ सबसँ पहिने भगवानक बाँहिमे सुइ दियाबैत। आब लोकक तऽ भगवान आबक लोक तऽ भगवानोसँ चलाकी करऽ लागल हँ। डालडा लऽ कऽ आरती कऽ दै छै, नवतुरिया सब तऽ सेहो नहि करतनि। नवका धियापुता शालिग्राम लऽ कऽ मिश्री बुकि रहल यऽ। लम्बोदर चौधरी बजला, आब तऽ भक्तिके लोप भेल जाइत अछि, परन्तु ताहि दिनक लोक तेहन तेहन भक्तिमय होइत छल जे कहि नहि सकै छी। भोल बाबा कहलथिन, भक्त तऽ तेहन तेहन होइत जे भगवानो हुनकासँ हारि मानि लै छलखिन। ढोढ़ाइ पाठक तेहन विष्णु भक्त रहै जे कहियो कंठी नहि बनलनि। अजगैबीनाथ पुछलखिन, से किया कियो? भोल बाबा बजला, हुनक कथ्य रहनि जे तुलसी विष्णुप्रिया थिकी, बुझलियै, तुलसी विष्णुप्रिया थिकी, तिनका हम अपना गरामे कोना लगेबनि? माय पितियनके केओ कंठ लगबैत अछि? पंडीजी बजला, आहा, की ऊँच विचार छलनि। भोल बाबा कहलथिन, तेहने ऊँच विचार हुनका स्त्रियोके रहनि, ओ कहियो शिवलिंग पर जल नहि ढारलनि। दीर्घनारायण पुछलखिन, से किया? भोल बाबा कहलथिन, हुनक कथ्य ई रहनि जे महादेव केहनो बड़का रहौथ, छथि तऽ पर पुरुखे ने। यार काका बजला, आ ताहि दिनक स्त्री केहन पतिव्रता होइत छली। भोल बाबा बजला, पतिव्रता तऽ तेहन होइत जे नागदा बालीके सएके साँप काटि लेलकनि। स्वामी कहलथिन जे अहाँ एहिठाम कसि कऽ बान्हि दिअ आ ऊपरसँ मुक्का मारू। परन्तु स्त्री अड़ि गेलथिन जे एहन नहि भऽ सकैत अछि, अपना स्वामीके हम बान्हि कऽ मारी, ई नहि भऽ सकैए। स्वामी अचेत भऽ कऽ खसि पड़लनि, परन्तु ई अपना टेकसँ विचलित नहि भेली। फोचाइ ठाकुर बजला, वाह रे टेक, वाह वाह, एहन लोकसभ तऽ आब भेटनाइ दुर्लभ अछि यौ। भोल बाबा बजला, औ हुनकामे कोनो चीजके कमी नहि छल। एक राति हुनका स्वामीके चोर पटकि कऽ मारऽ लगलनि। स्वामी कहलथिन जे एकर एक हाथ अहाँ पकड़ू, दोसर हाथ हम पकड़ै छी। परन्तु ओ आगाँ नहि बढ़ली। उत्तर देलथिन जे स्त्री एके गोटाके हाथ पकड़ैत अछि, हँ, एहिमे पर पुरुषके हम स्पर्श केना करब? स्वामीके मारैत मारैत स्वामीके मारैत मारैत भुरकुस कऽ देलकनि चोरबा, परन्तु ई टससँ मस नहि भेली। ताहि दिन पतिव्रतके एहन मर्यादा रहै। काशीनाथ बजला, धन्य धन्य, ताहि दिनक लोक केहन मनस्वी होइत छल। ओ टेक, ओ स्वाभिमान आब कतऽ भेटत? भोल बाबा नाकक पूरामे नोसि कोचैत बजला, एहि स्वाभिमानक ढाला पर घुसकैत घुसकैत चौमथ घाट पहुँच गेला। श्रोतागण उत्सुक भए पुछलखिन, से कोना यौ? भोलबा कहऽ लगलथिन, ढाला झा घरमे सुतल रहथि, गर्मीके समय रहै। स्त्री कहलथिन जे कने घुसकि जाउ। ई कहि स्त्री तऽ सुति रहलथिन, ओम्हर ढाला झा घुसकऽ लगला। पहिने घुसकैत घुसकैत खाटक पासि पर आबि गेला, तखन ससरि कऽ नीचाँ उतरि गेला, तदुपरांत केबाड़ खोलि कऽ बाहर भऽ गेला। तत्पश्चात राति भरि घुसकैत घुसकैत सोझे चौमथ घाट पहुँच गेला। घरसँ 14 कोस। ओतयसँ चिट्ठी लिखलखिन जे की आब की आओर अधिक घुसकू कि एतबेमे काज चलि जायत? दीर्घनारायण टिप्पणी केलखिन, ओहो प्रणम्य देवता छला। कने घुसकै लए कहलकनि तऽ 14 कोस चलि गेला। यदि कतहु लगमे आबऽ कहितथिन तऽ नहि जानि की करितथि। पंडीजी बजला, ताहि दिनक लोक मनस्वी होइत छलाह। भोल बाबा कतरा करैत बजला, एहि मनस्विताके कारण लगमाके पंडीजी अपना घरमे आगि लगा लेलनि। पंडीजीके घर पर एकटा पाहुन एलखिन। स्त्रीके पुछलथिन जे घरमे चूड़ा अछि? स्त्री कहलथिन नहि। ई पुछलथिन जे आटा अछि? स्त्री कहलखिन नहि। पुछलथिन जे साउत अछि? स्त्री कहलखिन नहि। पुछलथिन सलाइ अछि? स्त्री कहलखिन हँ। बस ई सलाइ खड़ेर कऽ चारमे आगि लगा देलखिन। जाहि घरमे किछु नहि से घर रहिए कऽ की हैत? सौँसे घर तऽ जरिए गेलनि, अपना घरक सङ्ग सङ्ग सम्पूर्ण गामोके सोहा कऽ देलखिन। काशीनाथ बजला, ताहि दिनक मर्यादा एहन महत्व मर्यादाके छलै ताहि दिन। भोल बाबा बजला, मर्यादाके तेहन महत्व रहै जे नैया चौधरीके घरमे आगि लगलनि तऽ आगिलग्गीके जिज्ञासामे 49 टा सर कुटुम्ब पहुँच गेलथिन। दूर दूरक सम्बन्धी जहिना सुनलथिन कि खालिए हाथ धुरियाले पैरे पहुँच गेलथिन। जेठ मासक प्रचण्ड रौद, ऊपर एकटा छपरी नहि, गाछ तर भानस होय, तथापि कतोक गोटाके मासक मास ओहो गाछ तर रहि गेलथिन जे एहन विपत्तिके समयमे छोड़ि कऽ कोना जेबनि। नैया चौधरीके ततेक लोक पुछारी करय एलखिन जे सभक सत्कारमे डीह पर्यन्त हुनकर बिका गेलनि। तखन दोसर गाममे जाकऽ बसला। कमलाकान्त बजला, धन्य छलाह एहन एहन लोक। भोल बाबा कहलथिन, हौ, ताहि दिनक लोक अलौकिक होइत छलाह, बुझलहक? ताहि दिनक लोक अलौकिक होइत छलाह। बुद्धिनाथ बाबू कहियो ब अक्षरके पेट नहि कटलखिन, बुझलहक? हुनक कथ्य रहनि जे जखन कोनो नोकर चाकरक पेट नहि कटै छियै तऽ ब अक्षरक पेट किया कटबै? कोन अपराधे हम काटि देबै ब अक्षरके पेट? एहि दुआरे बुद्धिके बुद्धि लिखै छलखिन, बुद्धि लिखै छलखिन। पचाय पाठक बजला, आ की उच्च विचार। भोल बाबा बजला, टटुआरमे कोनो ब्राह्मण ईंट पथवलथिन तऽ पंडित लुटन मिश्र हुनका गोवधक प्रायश्चित दऽ देलथिन। काशीनाथ पुछलथिन, से किया यौ बाबा? भोल बाबा कहलखिन, पंडीजी कहलथिन जे माटि खनने खादि, माटि खुनने खादि भेले हैत, वर्षामे पानि भेने तऽ भरबे करत, से जल पीबै धेनु एबे करती, ताहिमे गोटेक डूबबे करती, इएह विचारि हँ पहिने गोहत्याके प्रायश्चित करा देलथिन। कमलाकान्त बजला, की अपूर्व पाण्डित्य ओ लोकनि होइत छलाह, हुनका सबमे की प्रतिभा होइत छलनि पुरनका पंडित सबमे। भोल बाबा बजला, पंडित तऽ तेहन अपूर्व होइत छलाह जे एक बेर सतलखामे 7 मन बासमतीके चाउरक भात फेकल गेल। लम्बोदर चौधरी पुछलथिन, से कोना यौ? भोल बाबा बजला, सातो टोलक लोक भोज खाइ लेल बैसल रहए, महामहोपाध्याय नेनमनि पाठक सेहो ओहिठाम ओहिमे सम्मिलित रहथि। जखन ओ भोजन करय लगला तऽ तरकारी खाइत काल पुछलथिन, हौ ई की थिकै? केओ कहलकनि जे सलगम थिकै। ई सुनिते ओ पाते पर वएह वएह करऽ लगला, सब हुर्र भऽ गेल। झारखण्डी पुछलथिन, से किया यौ बाबा? भोल बाबा बजला, महामहोपाध्याय कहलथिन जे लगभग पूर्व जन्मक मुसलमान होइत अछि आर अंग्रेज जे मरैत अछि से अंग्रेजीमे भाँटा यानी टमाटर भऽ कऽ जन्म लैत अछि। हँ, एतावता सबके सिमरिया घाट जा चारू चरण प्रायश्चित करऽ पड़लनि। काशीनाथ बजला, आहा, की धर्मशास्त्रक विचार हुनका लोकनिमे रहनि। भोल बाबा कहलथिन, धर्मशास्त्र तऽ तेहन विचार रहनि जे भुसकौलक शास्त्री जी कन्याकुमारीसँ बिना स्नाने केने फिर अयला। रतिकान्त पुछलखिन, से किया यौ बाबा? भोल बाबा नाकमे नोचि लैत बजला, हौ, हुनक तर्क ई जे एक तऽ कुमारि दोसर कन्या, ताहिमे प्रवेश केने तऽ गारिए ने पड़ि जायत। एतावता ओहि जलमे आचमनोटा नहि ओ केलनि आ कन्याकुमारीसँ घुरले चलि अयला बिना नहेने। चुनचुन चौधरी बजला, वाह रे मर्यादा। भोल बाबा कहलथिन, एहि मर्यादाके दुआरे पुबारी ड्योढ़ीके बाबू रुद्रपति सिंह कहियो अपना टोपी पर स्त्री नहि दिएलथिन जे एकटा स्त्री जखन छथिए तऽ दोसर कियाक माथ पर चढ़ायब। आब एहन विचार लोकमे हेतै? यार काका बजला, कतमप नहि। भोल बाबा गंभीर श्वास लैत बजला, आब तऽ युगे बदलि गेलै हो। हाथीके मोटर खेलक, घोड़ाके साइकिल खेलक, रामलीलाके सिनेमा खेलक, भोजके पार्टी खेलक, भाँगके चाह खेलक, संस्कृतके अंग्रेजी खेलक आ मर्यादाके कम्युनिस्ट खेलक। आब किछु दिनमे घसकट्टी ओ चानन काजर सबटा उठि जायत, परंतु आब हमरा जीवैके कतेक दिन अछि, जे रहता से सहता। ई कहैत भोल बाबा पान सुपारी लेलनि आ फराठी टेकैत विदा भऽ गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर चरचरीसँ दलान परहक गप ई एकटा रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना? आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके पलखतिमे सुनब, स्किप कए कऽ सुनबै तऽ किछु नहि बुझबै। सम्पूर्ण सुनब आ अपना प्रतिक्रिया से अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।